अपन सबके एकटा कहब छै ने, नव घर उठे पुरान घर खसे। तहिना एखन बसन्त ऋतु आबि चुकल अछि, जेकि सरस्वती पूजा दिनसँ बसन्त पञ्चमीसँ बसन्त ऋतुके आगमन होइत अछि। बसन्त ऋतुमे गाछी सबमे रहल हरेक पात ठाढ़ि सबमे नवका नवका कोढ़ी सब होइत रहै छै, नवका पात सब अबै छै, नवका ठाढ़ि अबै छै, आ जतेक पुरान सब होइ छै ने, जे सुखायल पात सब होइ छै, ओ सब खसि पड़ै छै। ताहि दुआरे हम कहबो केलहुँ हँ शुरूमे, नव घर उठे पुरान घर खसे। एहिमे देख सकै छी अपने सब, जेना ई लतामके गाछी छै, तऽ एहिमे कतेक सुन्दर सुन्दर पात सब आबि चुकल छै। जे छो बड़का बड़का पात सब छै, ओ सब आब सुखाकऽ कखन खसतै तकर कोनो ठीक नहि छै। हम अपन कैमरामैनके कहबै कि ओहिठमन आमके गाछी छै, आमके गाछीमे आब पात सहित मज्जर आबि रहल छै, हम सेहो कहबै फोकस कऽ देबऽ लए। बसन्त ऋतुके एकटा खुशीके बहार मानल जाइ छै। एहन जे मौसम होइ छै, ओहिमे नहि गर्मी रहल, नहि ठण्डी रहल, एकदम आनन्द अबैत रहै छै। कि ओहि मौसममे देख सकै छी एकदम जे मीठ मीठ हवा एखन चलि रहल छै। तकरा बाद गाछी सब अपने सब देख सकै छी, एकदम नीक लगैत रहै छै। नबका नबका पात सब खिलाइत रहै छै, तऽ देखऽमे कतेक सुन्दर लगैत रहै छै। आ एहिके समयसँ आम जे अपना सब खाइ छी, जे मिथिलाके प्रसिद्ध फल छै, ओकर मज्जर सेहो शुरू भऽ जाइ छै।